सन के है लड़की के भाई कथी रहे सिंह रहे हैं बजने छी नहीं लड़की के भैया के सिंह नहीं लंगड़ी रहे है हाँ टाटी वाला कहाँ के नहीं तब हम नहीं बुझै छियौ तू तऽ उनुस खोजै छे से भरली बियाह में केहनो को कोई मौगी जगह झगड़ा करी से ई नाचत गाइत नहीं लू आ ई साड़ी कहबै टेलर वाला के कोर मार दिया कनिया दानी साड़ी है आ कहली लय साड़ी के सुनू ना खाली रही फालतू के बात में लागल है कथी है ई ढौआ लू हाँ आ अथी सोनरवा के छियारो दऽ देले आ बाकी 10,000 ई दऽ देबै आ कहबै टिका नथिया जे कहने हेबै से दियौ कोरिबा विश्वास ना हो हमरा पा पूरा 10,000 है हाँ दोस्त के लइए लेब नहीं तऽ फेर दोस्त के मन में दुख लागि जतै कथी कहतै बहिन के बियाह में एको बेर नहीं खोज पुछार केलक अल्लाह हम कहि देबै जाओ आ हे कहबै कनिका नीक से टाकला मथिया टीका के ओना टूटि जाइत रहै है हे भगवान कते काम है घर में देखै छी बकरी के बच्चा के कते नीक है एकटा और जे भ जैती तऽ हम अपना दीदी के दऽ दैती से है तऽ कथी करू सुजान यौ सुजान हाँ एने आउ ने कथी करै छी आइए भरि दिन खाली घरे में रहै छी कतऽ जाउ तऽ आइए अहाँके दोस्त के बहिन के बियाह हबे नै हाँ तऽ ओकर बियाह तऽ हेबे करे तऽ हमरा कहिया लऽ के जेबै मार्केट सामान सब नहीं लेबै आइ शादी में सबसे नीक नहीं लगबै हम ये तऽ हम ही लऽ कऽ जेबै तऽ अहाँ जेबै तऽ कथी कहै छी अहाँके भैया लऽ के जाइ हबे से तऽ कहियो भैया के लऽ कऽ जाय तऽ हमरा ओते फुर्सत नहीं है मानू दोस्त बहिन के यार बियाह है तऽ हम ओहिमे लागल रहबै कि हम अहाँके मार्केट घुमबै आइ एना बजै छी ओकरा खेती पथारी से फुर्सत होइ है एक तऽ भगवान जाइ नहीं छी काम करे ये कहल कि जे ओकरा खेती पथारी से फुर्सत नहीं तऽ हम कथी करी हमरो ओकरा शादी बियाह के घर से फुर्सत नहीं हबे ने हम ओहिए देखू कि आइए देखू जाओ अपन भैया के कहब आ जे जेना लेबऽ करे से लऽ लेब हमर दिमाग नहीं खराब करू भागो शुरू से लऽ कऽ अंत तक जते विधि व्यवहार होती ने सब में हमरा दोस्त का नहीं रहल तो हमरा दोस्त लग अरे चिखा हाँ दोस्त चलू ना कतऽ ए ढिमकी कहै छलै दोस्त के कहिते लागे दोस्ती नहीं कहलक हाँ। कतऽ जाय के है से धरफड़ायल छी बड़ बाजार जाइके है बाजार हाँ चलू अभी आइए तो एकटा बात कहू सब चीज में अहाँ अपना दोस्ते के पूछी छी हमरा कौन पूछते हमरा नहीं पूछबे अहाँ देखो अहूँके पूछऽ पड़तै अहाँके तऽ पूछने छी अहाँ बियाह दिन आए से तो हम तो ई घरे के आदमी छी ना हाँ हाँ तो उ कैला ओते छल बदल कैने छी लेकिन तऽ जल्दी आयब हमरा लहंगो किने नहीं जाइब अहाँ ये हम नहीं जाइ छी जाके भैया के कहू लहंगा किनी कहाँ दो चल, सुनो आ बाजार जाब तऽ एगो कुर्ता हमरा ला लऽ लेब हल्दी मेहंदी में हमरा लगबऽ पड़तै ये अहाँ नहीं जाइब हमरा जरे बाजार हम अहाँ के लागे कुर्ता और लहंगा ले लाइब भागा जा कि हम गो माँ गो एक रत्ती फोन कऽ दै छी कते भाय बरियाती अयतै से कम से कम फोन करबी तऽ ओहू बहने तऽ ओकरा सबके याद रहतै ने लड़की के हेलो ए कन्या के भौजी छी हाँ नमस्ते नमस्ते नमस्कार बहिन जी खाना पीना भऽ गेलै बहिन जी हाँ खाना पीना भऽ गेलै कहू ने केना छी फोन कैली आ काम काज में लागल छलियै आ फोन में जे बतियाए लगबै तऽ काम काज के करतै बियाह शादी के घर में बहिन जी हम एकटा बात कहला अहाँ लग फोन कैलियै हे कहलियै महिला सबके नहि भेजब बरियाती में मार मार दंगा भऽ जाइए का लड़की सब अभी बरियाती तक ए मारि भऽ जाइया मारि भऽ जाइया कि नाश्ता कम भऽ जाइया से एना बजै छी आँय हे बहिन जी कथी बात करै छी नाश्ता कम पड़तै अभी तो हम नाश्ते खाइ छियै से नहि हमरा पड़ोसिया के जे बेटी के बियाह भेलै तऽ लड़की सबके लऽ कऽ रहै बरियाती आयल आ मार जे भेलै तऽ ओहिमे से दूटा लड़की के टांग तोड़ि देलकै आब अहीं कहू बरियाती अयलै आ वापस गेलै तऽ टांग रहै टूटि गेल कते बड़का आब जस लागि गेलै ए से बात है तऽ ठीक है हमर ननद सब तऽ कहै छलै कि बरियाती जइबै तऽ कहबी आब नहि जाय लागी होतै तऽ राखि दै छी की होतै होतै प्रणाम बहिन जी रखै छी कथी बुझी ऊ अपना आपके बड़ चालुक है हैं? हम लड़की वाला छी तऽ हमरा दिमाग ना है गदैया ऊ पढ़ने चाउर से हम पढ़ने छी छाउर से एना कऽ कऽ कहलियै ओकरा बुझू नहि देलियै बात तऽ ठीके छलियै नाश्ता के जेती ओते बनबाबै ये दैया ई लड़की के भौजाई कैला निखल के लड़की सब के लाभ बरियाती से कोनो हम नहीं पूछे छी उतारो सूट पुआई जन है इहो होते बिख रचैत आ कोनो बात नहीं बेसी अपना आप के इज्जतदार इज्जतदार कही है ना कनिको बियाह में टेढ़ी मेढ़ी भेलै देखलिए सोमवार पर कोनो दिक्कत भेलै तऽ हम तऽ जाकऽ घर पर झगड़ा कऽ अबै छोड़बै नहि हमरा कहू तऽ दोस्त, हाँ। एते किच किच करनाइ जरूरी छल ओहि सोना के दोकान में? आँय? 1000 बेसी लऽ लेलकै की? लड़की 1000। देखू, हमर एगो बात सुनू रे, बहिन के बियाह बेर बेर थोड़ी होइ है। आ ई हमरा केला पहना देलियै? अहाँके गर्दा नहि पड़े ताहि दुआरे, अहाँके बेसी टेंशन रहैए, रौदा लगतै तऽ आओर माथा दुखाय लागत, ताहि दुआरे कहलियै अहाँ पहिनने रहबै तऽ अहाँके टेंशन नहि होयत। आ बुझली, बहिनके बियाह बेर बेर नहि होइ है, एके बेर होइ, तऽ धूमधाम से कैला नहि करब? बेसी ढोआ लागल, कथी कहू, कुछो नहीं भेलै। आ चलू तऽ टेंशन नहीं लेबऽ के, जे जेना होती ना सब बढ़िया होती। अरे दोस्त। हाँ। अथी ले लिया? कथी? हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, हल्दी से गोरा आगे बढ़, हरा दिहा रहिया तरना, आगे मैं हरा दिहा रहिया। ये दोस्ती नी। हाँ ये। उ सुजन बौआ गेलो नै ओकरा जरे? हाँ, आयल छलक हा उ नहीं हब अहाँ के घर वाला। हाँ। दोस्त से बजबे नहीं, तू चल गेलक ओकरा जरे। सुनू ना, कहै छी आ आइए से सब कोई के खाना, हमर मामी के पुतोह है, ओहिला सब कोई ओकरा अथी भैंसुर लगतै ना, ताहि दुआरे मुँह कान नहि उघारिए। आइए से सब कोई के खाना तऽ ही बनत। गे दैया दोस्तिनी, कते नीक अहाँ बात बज देलियै। हम तो उ चीज से मुक्त भऽ गेली। खाना बनबे के एगो एकटा हमर घर में झंझटे है। अब तो हम भर दिन एतऽ ही रहब, मात्र सुते जाब अपना घरे। अपटन लगाओ। भौजी, आब भऽ गेली, जाय दू ना। जा जा जा, हम सब एकटा गीत गाबि लै छी। ये हे उ वाला गीत गयो ना, कोने कटोरा में आनन चानन, कोने कटोरा में आनन चानन। आइए। आ कनी कनिया के मुँह जमा गे, हैप्पी हल्दी रसम। हे रुको ना, हम के लगा हैप्पी रसम। भऽ गेलै। हे, बियाह शादी में कते मन लगत रहे नहीं दोस्ती? गे my गे, हल्दी ही के करा हमरा पूरा हल्दी औस दे। ये जाओ ना अब घरे, हमहूँ जाइ छी। आओ नीता, आओ दोस्त, आओ निमकी। हाँ। लू। गई गई आ गई। लौटाओ, देखिए। लौटाओ। कनी आइयो दोस्त, हमरा तऽ बुझाइ ई सब चीज अहीं के पसंद के हवा। हाँ, उ देखलियै, कहली सब रंग के निकालला तऽ जे बढ़िया लगली से लऽ ले। ये साना बड़ महंगा देलकी है। देते ने तऽ आ तिलहरी ले लिअ ना। ओहि जे समय तिलहरी कहल कि साँझ में बरुआ के लऽ लेबा। ये सानो। हाँ भौजी। एने आउ ना। ए, कतऽ रहै छी गे? हे घर दोस्त, में छलियै। घर में बैठल देखियौ छै। तऽ ई पसंद हवा? देखी ना। हाँ। बड़ नीक देखियौ ना, पहन लगतै। के देखू ने, बढ़िया लगतै। कैला पहनतै अभी झूठे का? गई दैया गई, कते नीक नीक चीज है ना। एहिमे आरो होतै। एहिमे है, देखू ना। या ई नहि दोस्तीनी, ई बड़ बढ़िया लगतै सानो। ई? हाँ। गई माय गई, हाँ, देख के लागी भरि गर ना। हाँ भौजी, हमरा बहुते पसंद है, हम ई लेबै। हाँ तऽ ई लगा सोमवार पर जायब तखिन ता जाइ छी हम गोसाइ लए धऽ दिअ ताने। बढ़िया चीज के धऽ देबै। आ ई कहे कपड़ा दऽ ने दिया दोस्तीनी। हाँ, अबै छी। लाबै, हम लऽ जाइ छी। लऽ जाउ। आ दोस्त। हाँ। कहलियै डीजे वाला से गप कऽ लेने छी ने? नहि छी केने दोस्त। नहि छी कहने? नहि। दूर तोरी के नहि, लगन के टाइम है, केना करै छी गप? हम जाइ छी गप कऽ लेबै। लऽ लो, बात करू। ई अहाँके नीक लगैए नहि? आइ हल्दी रसम भेलै आ काल्हि बियाह है, कहिया हमरा लऽ जेबै घरेसँ? अहाँके खुशी लगैए नहि? अहाँके खुशी है तऽ हमरो खुशी है। अहाँ आब कहू, हम बियाह कऽ लू? अहाँ हमरा शुरूमे कथी कहने रहियै से हम अहीँसँ बियाह करब। आब अहाँ हमरा बीचमे आबि कऽ साथ छोड़ि देलियै ने। हो, कोनो बात नहि, भले हम ओकरासँ बियाह कऽ लेबै आ जे अहाँ सोचै छियै हम ओकरासँ प्यार कऽ लेबै, किन्नो नहि प्यार करबै ओकरासँ। आया, अभी तक ई सब नहि धोलिया? हाँ भौजी, कथी कहै छी? जल्दी सब धोव। आउ, केकरा से बतियाइ छियै? कहाँ केकरो से बतियाइ छलै भौजी, हमर साथी छलै, कहले बियाह में आबऽ लागी। आइए, जहिया से अहाँके बियाह के दिन फिक्स भेलै तहिया से तऽ अहाँ भरि भरि दिन बतियाइते रहै छी। सभे साथी के कहि देने छलियै, आशा छलै बाकी तऽ ओकरे कहलियै। सुनू जल्दी आउ कनिका, ई साड़ी सब अहाँके अटैची में अपन अथी कऽ दै छी। होती अबै छी। बाप रे बा, केहन नहि मेहमान सब है गैदैया गै। अते अते भात कऽ लै छियै आ केना कऽ कऽ निहिट जाइ है। कर खुना में तऽ एको कोइ नहीं आ खाइ खुना में सभे चलि। हमरा तऽ दिमागे खराब। हम जखिनते ई बियाह होतै आ सबके भगा भगा देबै, हम केकरो नहीं रह देबै। अते ई चावल है से डला पर दऽ देबै, कतऽ समझी ओते करऽ लागे तो नहीं के। हम तऽ चैन पेरा गेल कि हर घर में बियाह भऽ गेल से नहीं जान। आइए केओ को तऽ देखबो नहि कयलक हँ नहि। हमरा तऽ मारे डर लगे हँ। हमरा घरे सभे चीज छलै, भऽ गेल बियाहके। कथी कहते? कुछो नहीं कहते, कोई नहीं होती देखने रे। अपना सब गांव से बहुते दूर से चलि आए। हाँ, चिंता नहीं करू। चलू ने केनरो जाइ छी, बैठ रहब उतार ले। अभी देख लेते रास्ता पर केओ तऽ चलू फेर आगा चलू। हे सुनू ने, एगो बात, एगो वीडियो बना कऽ धऽ देब ताकि काल्हिके दिनमे अपना सबके कोनो तेहन दिक्कत नहि होय। हैं? हाँ, हमहूँ तऽ उहे सोचै छलियै, बना दियौ। हे देखो भैया, हम दोनों कोई भाई के शादी कैलियै ह आ तू सब तो अपना दोस्त के कुछो नहीं कहन। आ भौजी, अहूँ के कहै छी, केकरो नहीं कुछो कहबी। हम अपना मर्जीसँ, हम बहुते दिनसँ एकरासँ प्यार करै छलियै। हम अहाँ सबके कुछो नहीं कहै छलियै। अहूँ बजियौ ने। हाँ दोस्त, भऽ सके तऽ हमरा माफ कऽ देबै। हमहूँ बहुते हिम्मत कैली अहाँके कहऽके, लेकिन अहाँ हमर कोनो बात सुनबे नहि करै छलियै। दौड़ के नहि दौड़ के ओनी करै छलियै। ताहि दुआरे आइ जे एकर बियाह भऽ जैतै तऽ हम अपना आपके कहियो नहि माफ करऽ सकती। ताहि दुआरे हम ई रिक्स नहि खेलऽ सकलियै। हम लऽ कऽ एकरा चलि आयल छी। दोस्त, अहाँ बहिनके हम रानी बना कऽ राखब, अहाँ चिन्ता नहि करू। आ जतऽ छियै ततऽ हमसब बड़ खुश छी। ताकऽके कोशिश नहि करिहा तू सब। ई हम अभी नेट पर धऽ दै छी। हे आब चलू ओतऽ से अपना सब। चल चल चल, बेसी देर रुकला ठीक नहीं, चल। हे लेकिन एगो बात कहू, अहाँके ननद के चाल हमरा शुरुए से नहीं पसंद छलग। एकरा देखे ना कोनो टेंशन है, बहिन कत्ता नहीं कहाँ उड़हर गेलै। अहाँके ओकरा पे शक नहीं छलग आय? ये दोस्तीनी, हमहूँ 2-3 दिन देखली बतियात। एकरा जे कहलियै तऽ हमर बहिन हमरा आइये? कथी टुकाइन भेलै या? देखो भैया, हम दोनों कोई भाई के शादी कैलियै ह आ तू सब तो अपना दोस्त के कुछो नहीं कहन। आ भौजी, अहूँ के कहै छी, केकरो नहीं कुछो कहबी। हम अपना मर्जीसँ, हम बहुते दिनसँ एकरासँ प्यार करै छलियै। हम अहाँ सबके कुछो नहीं कहै छलियै। अहूँ बजियौ ने। हाँ दोस्त, भऽ सके तऽ हमरा माफ कऽ देबै। हमहूँ बहुते हिम्मत कैली अहाँके कहऽके, लेकिन अहाँ हमर कोनो बात सुनबे नहि करै छलियै। दौड़ के नहि दौड़ के ओनी करै छलियै। ताहि दुआरे आइ जे एकर बियाह भऽ जैतै तऽ हम अपना आपके कहियो नहि माफ करऽ सकती। ताहि दुआरे हम ई रिक्स नहि खेलऽ सकलियै। हम लऽ कऽ एकरा चलि आयल छी। दोस्त, अहाँ बहिनके हम रानी बना कऽ राखब, अहाँ चिन्ता नहि करू। गे माय गे, तो वीडियो केहन बेदता खानदान सब छियै आँय जब या ये देखियो ना। आइए गे my गे, उ तो हमर देवर। ये ये तो दोस्त गई गई गई। दोस्त है। आइए आइए, जब जाने छलिए या कि यह ननद सब है तब हमरा देव से रिश्ता के पक्का हमरा ननद के बजाओ दोस्ती नहीं ना तो ठीक नहीं हो। अहाँ के ठीक नहीं होय त अपना ये होते भगवान हम ला छोड़ एगा से भागा जा की कथि कहि है। आइए अपना बहन के बुला तो रिठा दोस्त के फोन करू आ वीडियो पर वीडियो भेजी। सार दोसो तेहने है, आब कथी कहियै। सार दोस हमरा बहिनके बहिन बहिन कहै छलै, सार एहन गलत काम करतै, टेंशन भऽ गेल हमरा।